जूली झा कहै छथिन कि जे हम मिथिला के रॉक स्टार छी। तऽ अहाँ सब मिथिलावासी के हम कहे के लेल एलहुँ हन जे जूली झा रॉक स्टार छथिन, तऽ हम जयप्रकाश झा अपने ट्रेंडिंग स्टार छियै और ई मिथिला में हमर पहचान रहले हन। जकरा चाहि देलियै ओकरा ट्रेंडिंग में आनि देलियै। और एखन बहुत सपना छलै जूली झा जी के जे जानकी न्यूज वाला ट्रेंडिंग में आनि दिए। तो देख लियो मिथिलावासी, अहाँ सबके बीच में कोनो हवा हवाई वाला बात नहीं छे, कोनो झूठ वाला बात नहीं छे। हम जूली झा के पूरा मिथिलांचल में ट्रेंडिंग में आनि देलिए। तैं अपने सब गोटे के कहि दी, जे भी जूली झा के समर्थक छी ओ जे हमरा गारि दऽ रहल छी ओ गारि देनाइ बंद कऽ दियौ, गारि लिखनाइ बंद कऽ दियौ कमेंट में, कियाकि यदि अहाँ कमेंट में गारि लिखबै तऽ अहाँ ई चीज जानि लियौ जे वएह गारि यदि हम अपन गाली गलौज शो में पढ़ि देलहुँ तऽ एहि मिथिला में गारि लिखे वाला के माय बहिन 24 घंटा के अंदर में ट्रेंडिंग में आबि जायत। तें अपने मिथिलांचलवासी के बीच में एखन आबि कऽ हम ई बात राखि रहल छी जे लगातार सोशल मीडिया पर हमरा संगे गाली गलौज कयल जा रहल ये जूली झा के फॉलोअर्स संगे। ओहि फॉलोअर्स के कहि दिए जे बाबू सुधरि जो, नहि तऽ जय प्रकाश छियै आ हम अपने ट्रेंडिंग स्टार छियै जूली झा के, आ हमरा में बीच में तू देख लेहन निकालि कऽ रास्ता जे के छै मिथिला के रॉक स्टार आ के ट्रेंडिंग स्टार। रॉक स्टार भऽ कऽ जूली झा की केलकै मिथिला के लेल, लेकिन ई ट्रेंडिंग स्टार भऽ कऽ जयप्रकाश गरीब के बेटा कते के मिथिला में ट्रेंडिंग में आनि देलकै। तऽ गारि देनाइ बंद कऽ दियौ, नहि गारि देनाइ बंद करबै तऽ अहाँ सबके माय बहिन के ट्रेंडिंग में आने के लेल ई ट्रेंडिंग स्टार जयप्रकाश कनिको कसर नहि छोड़त आ पूरा मिथिला में अहाँ के ट्रेंडिंग में आनि देल जायत। तऽ मिथिलावासी हम अपन पक्ष राखि देलहुँ हन जे हमरा संगे कोन रूपसँ परेशान कयल जा रहल यऽ। यदि गाली गलौज केनाइ बंद नहि करत तऽ तमाम गारि पढ़ैवला के अगिला गाली गलौज शो में हम शामिल कऽ देब।